प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी कोविड नियंत्रण रोकथाम आ इलाज में खटल जनशक्ति संक्रमित भेल त ओहन संक्रमित जनशक्ति के संपूर्ण इलाज खर्च प्रदेश सरकार उठाओत निर्णय भेल संबंधी समाचार स। कोविड महामारी के दोसर लहर भयावह रूप लैत गेल अवस्था में कोविड नियंत्रण रोकथाम आ इलाज में खटल जनशक्ति संक्रमित भेल त ओहन संक्रमित जनशक्ति के संपूर्ण इलाज खर्च प्रदेश सरकार उठाओत निर्णय केलक अछि। प्रादेशिक कोरोना संकट व्यवस्थापन समिति के आइ संपन्न बैसार स ई निर्णय भेल अछि। बैसार स भविष्य बढ़ सकबाक संक्रमित सभक चाप के ध्यान में रखैत प्रदेश भीतर के अन्य निजी अस्पताल सबके नेपाल सरकार के मापदंड बमोजिम समझौता क क संचालन में आने सामाजिक विकास मंत्रालय सचिव के नेतृत्व में रहल समिति के जिम्मेवारी देल जेबाक निर्णय समेत भेल अछि। तहिना बैसार स प्रदेश भीतर संचालन में रहल सार्वजनिक तथा सामुदायिक अस्पताल सबके प्रयोगशाला में पीसीआर टेस्ट कर हेतु निर्णय समेत भेल अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत के अध्यक्षता में बैसल पीसीसीएमसी के बैसार में मंत्री सब, प्रमुख सचिव लगायत के प्रदेश सरकारक सचिव सब, सुरक्षा निकाय के प्रमुख एवं स्वास्थ्य क्षेत्र के पदाधिकारी सबके उपस्थिति रहल छलनि। कोरोना संक्रमण के दोसर वेरिएंट के गति तीव्र रूप में फैलऽ लगलाक बाद स्थानीय प्रशासन मंगल दिन से धनुषा जिला भरि निषेधाज्ञा जारी करबाक निर्णय केलक अछि। धनुषाक प्रमुख जिलाधिकारी बंधु प्रसाद बास्तोला प्रदेश 2 में धनुषा जिला में संक्रमण के गति दोसर स्थान में पहुंचल आ समुदाय स्तर में कोरोना फैलला से वैशाख 21 गते मंगल दिन भिनसर 6 बजे से वैशाख 31 गते शुक्र के राति 12 बजे धरि के लेल जिला भरि निषेधाज्ञा लगाओल गेल जानकारी देलनि। प्रजीय बास्तोला कोरोना संक्रमण के प्रभावकारी रोकथाम तथा नियंत्रण आ एहि के संक्रमण नहीं फैल देव हेतु जिला भरि प्रतिकूल प्रभाव पर सकबा कोनो किसिम के गतिविधि होब आ कर नहीं देव नेपाल राजपत्र में तोकल गेल अत्यावश्यक सेवा सब बाहेक के अन्य सब सेवा आ स्थल सब 10 दिन धरि के लेल संक्रामक रोग एन 2020 के दफा 2 आ स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 6 के उपदफा 3 बमोजिम जिला कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र के निर्णय अनुसार धनुषा जिला भरि निषेधाज्ञा जारी कयल गेल जानकारी देलनि। प्रशासन दवाई इलाज एवं आदेश में उल्लेख भेल बमोजिमक अत्यावश्यक काजक बाहेक सर्वसाधारण के घर से बाहर नहीं निकल लेल आग्रह केने अछि। राति 9 बजे से भिनसर 5 बजे धरि सड़क में चल फिर कर समेत रोक लगाओल गेल अछि। निषेधाज्ञा में सब प्रकारक सभा, सम्मेलन, गोष्ठी, तालीम, seminar, cinema hall, party palace, swimming pool, shopping mall, हाट बाजार, मनोरंजन स्थल, सैलून, ब्यूटी पार्लर, जिमखाना, समूह में खेलल जायवाला खेलकूद, पुस्तकालय, संग्रहालय लगायत के सब संचालन कर समेत रोक लगाओल गेल अछि। त विवाह, व्रतबंध जेहन सामाजिक कार्य के हक में बेसी में 15 गोटे धरि सहभागी भ क स्वास्थ्य प्रोटोकॉल पालना क क कयल जा सकबाक आ ओ प्रयोजन के लेल बेसी में 2टा छोट गाड़ी आ 1टा पैघ गाड़ी में शुभ विवाह के बैनर राखि संचालन कयल जा सकबाक स्थानीय प्रशासन जनौने अछि। मालवाहक सवारी साधन, सुरक्षा आ स्वास्थ्य सेवा एवं ओ सम्बद्ध कर्मचारी सब प्रयोग करवला सवारी साधन, दूरसंचार, इंटरनेट, एम्बुलेंस, दमकल, सब वाहन, गंदा व्यवस्थापन, खाद्यान्न, फलफूल, पेट्रोलियम पदार्थ, पानि, तरकारी, दूधजन्य पदार्थ, पशु पंछी के दाना लगायत ढुवानीक सवारी साधन सब, आइसोलेशन एवं होल्डिंग सेंटर के व्यवस्थापन में प्रयोग होबयवला सवारी साधन, अत्यावश्यक सेवा आ कार्य में प्रयोग होबय जेकां अनुमति प्राप्त पास सवारी साधन सब, सरकारी तथा सार्वजनिक संस्थानक सवारी साधन सब बाहेक अन्य सब प्रकारक निजी तथा सार्वजनिक यातायात के सवारी साधन सब पूर्व पश्चिम राजमार्ग में आर पार कर बाहेक समेत संचालन कर नहि पेबाक आदेश में उल्लेख अछि। कोरोना संक्रमण के दोसर वेरिएंट तीव्र रूप में फैलऽ लगलाक बाद जनकपुर धाम स्थित भूमि सुधार तथा मालपोत आ नापी कार्यालय आइ सँ अनिश्चित काल के लेल बंद कयल गेल अछि। आइ सँ दोसर सूचना जारी नहि होबय धरि के लेल मालपोत में मुद्दा वाहकक सब सेवा अनिश्चित काल के लेल बंद कयल गेल प्रमुख मालपोत अधिकृत बासु प्रसाद कोइराला जानकारी देने छनि। कोरोना वायरस के दोसर चरण में बहुत व्यक्ति सब प्रभावित भ रहल आ एहि जिला में सेहो प्रभावित सबके संख्या बढ़ैत जा रहला सँ जोखिम नियंत्रण कर भीड़भाड़ कम क क कार्यालय संचालन करबाक व्यवस्था मिललाक बादो भीड़ बढ़ैत गेला सँ महामारी के प्रकोप सँ बचऽ एहि कार्यालय सँ प्रवाह करैत आयल मुद्दा वाहकक सेवा सब दोसर सूचना जारी नहि होबय धरि के लेल स्थगित कयल गेल मालपोत कार्यालय द्वारा जारी सूचना में उल्लेख अछि। तहिना आइ सँ नापी कार्यालय धनुषा समेत अपन सेवा बंद केने अछि। दोसर सूचना जारी नहि होबय धरि के लेल आइ सँ संपूर्ण सेवा स्थगित कयल गेल नापी अधिकृत बिंदेश्वर यादव द्वारा जारी सूचना में उल्लेख अछि। कोरोना वायरस के संक्रमण तीव्र रूप में फैलैत गेलाक बाद स्थानीय प्रशासन बुधदिन सँ महोत्तरी जिला भरि निषेधाज्ञा जारी केलक अछि। महोत्तरी के प्रमुख जिलाधिकारी तीर्थराज भट्टराई जिला में संक्रमण के गति बढ़ि रहला सँ बैशाख 22 गते बुधदिन भिनसर 6 बजे सँ बैशाख 31 गते शुक्र के राति 12 बजे धरि के लेल जिला भरि निषेधाज्ञा लगाओल गेल जानकारी देने छनि। प्रजीय भट्टराई कोरोना संक्रमण के दर अत्यधिक वृद्धि संगे किछु व्यक्ति के मृत्यु समेत भेल अवस्था में संक्रमण के चेन ब्रेक क क न्यूनीकरण तथा रोकथाम करबाक लेल नेपाल सरकार के निर्णय तथा स्थानीय वस्तु स्थिति मूल्यांकन केला पर किछु समय निषेध क क नियंत्रण में प्रभावकारिता आनय पड़बाक जरूरी देखल गेला सँ महोत्तरी जिला भरि लागू बजेका निषेधाज्ञा जारी कयल गेल बतौलनि। प्रजीय भट्टराई नेपाल राजपत्र में तोकल गेल अत्यावश्यक सेवा बाहेक के अन्य सब सेवा आ स्थल 9 दिन धरि के लेल संक्रामक रोग एन 2020 के दफा 2 आ स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 6 के उपदफा 3 बमोजिम जिला कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र के निर्णय अनुसार महोत्तरी जिला भरि निषेधाज्ञा जारी कयल गेल जानकारी देलनि। जिला के सब पालिका सब अपन रोगी के लेल अत्यावश्यक पड़यवला ऑक्सीजन सिलिंडर हाल के न्यूनतम रूप में 20-20 टा खरीद क क व्यवस्थापन करत तथा थप सिलिंडर व्यवस्थापन के लेल प्रदेश सरकार संग मांग कयल जायत। डीसीसीएमसी के बैसार से निर्णय भेल अछि। प्रशासन दवाई इलाज एवं आदेश में उल्लेख भेल बमोजिम के अत्यावश्यक काज के लेल बाहेक सर्वसाधारण के घर से बाहर नहीं निकलऽ लेल आग्रह केने अछि। नेपाल में पिछला 24 घंटा में अखन धरिक सबसँ बेसी 7,211 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 16,147 पीसीआर परीक्षण में 7,137 आ 623 एंटीजेन परीक्षण में 74 गोटे क क एक दिन में 7,211 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। ई संगे देशभरि कोरोना वायरस के सक्रिय संक्रमित के संख्या 48,711 पहुंचल अछि, जाहिमध्ये 3,530 गोटे संस्थागत आइसोलेशन में छैक त 45,181 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। इलाजरत संक्रमित मध्ये 477 गोटे आईसीयू में छैक। पिछला 24 घंटा में 1,612 गोटे कोरोना से संक्रमण मुक्त भेल छैक। कोरोना वायरस संक्रमण के कारण पिछला 24 घंटा में देशभरि थप 27 गोटे के मृत्यु भेल अछि। नेपाल में हाल धरि 3,325 गोटे जान गुमा चुकल अछि। पिछला 24 घंटा में थपायल संक्रमित मध्ये 166 गोटे धिया पुता रहल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार थपायल संक्रमित में 0 से 9 वर्ष उमेर समूह के 166 गोटे धिया पुता रहल छैक त 10 से 19 वर्षक 457 गोटे थपायल अछि। थपायल संक्रमित में सबसे बेसी 30 से 39 वर्षक नागरिक अछि। ई उमेर समूह में 1,809 गोटे अछि। तहिना 20 से 29 धरिक 1,767 गोटे, 40 से 49 वर्षक 1,220 गोटे, 50 से 59 के 943 गोटे, 60 से 69 के 485 गोटे, 70 से 79 के 188 गोटे, 80 से 89 के 63 गोटे, 90 से 100 वर्ष उमेर के 13 गोटे आ उमेर नहीं खुजल 26 गोटे रहल मंत्रालय जनौने अछि। सप्तरी में थप एक कोरोना संक्रमित पुरुष के मृत्यु भेल अछि। संक्रमण बाद इलाज के लेल विराटनगर स्थित नोवेल शिक्षण अस्पताल में भर्ना भेल राजविराज नगरपालिका 9 के 45 वर्षक पुरुष के मृत्यु भेल अछि। संक्रमण पुष्टि भेलाक बाद हुनका शनि दिन बेरिया अस्पताल में भर्ना कयल गेल में इलाज के क्रम में आइ भिनसर मृत्यु भेल अस्पतालक प्रबंधक नारायण दाहाल जानकारी देने छथि। हुनक अनुसार मृतक में उच्च रक्तचाप आ मधुमेह के समस्या छल। 3 हफ्ता पहिने कोरोना के दोसर लहर देखल गेल। सप्तरी में एखन धरि 76 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि। दोसर लहर में 2 गोटे सहित सप्तरी में हाल धरि कोरोना संक्रमण से 43 गोटे के मृत्यु भ चुकल स्वास्थ्य कार्यालय सप्तरीक निमित्त प्रमुख दुनियालाल यादव जानकारी देने छनि। सप्तरी में हाल धरि 1,906 गोटे संक्रमित भेल छथि त 1,782 गोटे नीक भ चुकल स्वास्थ्य कार्यालय जनौने अछि। नेकपा माओवादी केंद्र संसदीय दलक नेता कुल प्रसाद केसी 42 सांसद के हस्ताक्षर सहित अपन नेतृत्व में नया सरकार गठन के लेल प्रदेश प्रमुख समक्ष दावी पेश केने छनि। रवि दिन प्रदेश प्रमुख धर्मनाथ यादव एमाले संसदीय दलक नेता शंकर पोखरेल के मुख्यमंत्री नियुक्त केने लगले 42 सांसद के हस्ताक्षर से केसी के नेतृत्व में नया सरकार गठन के लेल दावी पेश केने छथि। दावी पत्र में सूर्य चिन्ह से चुनाव जीतल स्वतंत्र राजनीतिक समूह धर्म बहादुर लाल श्रीवास्तव आ अजय शाही तथा साबिक के नेकपा से चुनाव जीतल बिमला केसी सेहो हस्ताक्षर केने छनि। बहुमत बिना एमाले संसदीय दलक नेता पोखरेल के नियुक्ति कयल गेल कहैत हुनक शपथ रोकब मांग सहित विपक्षी दलक सांसद सब विरोध समेत केलक। राजीनामा बाद एमाले संसदीय दलक नेता पोखरेल संविधान के धारा 168 के 1 बमोजिम बहुमत के एकल सरकार बनाब बहुमत सदस्य के हस्ताक्षर सहित के निवेदन पेश केने छलथि। ओहि निवेदन के आधार में प्रदेश प्रमुख धर्मनाथ यादव मुख्यमंत्री नियुक्ति केने छलथि। कांग्रेस माओवादी गठबंधन एमाले में 41 सदस्य नहीं रहला से संविधान के धारा 168 के 1 बमोजिम सरकार गठन होब नहीं सकला से मुख्यमंत्री के नियुक्ति संविधान विपरीत भेल दावी केने छैक। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से प्रत्येक 20 मिनट में एक मात्रे उड़ान कर जकाँ कोटा तय कयल गेल अछि। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण आ वायु सेवा संचालक सब बीच आइ भेल विमर्श सँ उड़ान सुरक्षा तथा स्वास्थ्य मापदंड पालना कर जकाँ 20 मिनट में एकटा उड़ान करबाक सहमति भेल अछि। एहि अनुसार आब दैनिक 35टा उड़ान मात्रे त्रिभुवन विमानस्थल से हैत। प्राधिकरण स्रोत के अनुसार नया कोटा प्रणाली अनुसार बुद्धा दैनिक 18टा मात्रे उड़ान कर पाओत। यति एयरलाइंस के भाग में 10टा उड़ान पड़ल अछि। श्री एयरलाइंस 5 उड़ान कर जकाँ कोटा पाउने अछि। दुर्गम भेग के लेल 2टा उड़ान तोकल गेल अछि। त्रिभुवन विमानस्थल से उड़ान संख्या के कोटा तोकल गेल संगे वायु सेवा कंपनी सोमदिन के लेल निर्धारित कतेको उड़ान रद्द केने अछि। बुद्ध एयर के सूचना अधिकारी दीपेंद्र कर्ण के अनुसार काठमांडू से तुमलिंगटार के लेल होबयवला उड़ान रद्द भेल अछि। सोमदिन नेपालगंज के लेल निर्धारित उड़ान समेत रद्द भेल अछि। हवाई उड़ान बारे नेपाल सरकार के दोसर निर्णय नहि आबय धरि प्राधिकरण के कोटा लागू रहत। कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र सीसीएमसी हवाई उड़ान समेत रोक सिफारिश केने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति गदिया जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।